बाप तो जो छाला वाला कैसे लगे बरियाती से लो से तत्ते ने खा लेने के मिठाई सब से देते। बाप रे बाप तब तो बैसू से देखे इसमें साफ लो बैस रही छी कते बैस रही छी। करने मोटकी सब दिन स्कूल जाय में लेट भ जाय पता तोरा। तैयार होय में कनी हमरा देरी लग गेलै है। अच्छा तो कोनो कथी फैशन समझ आ रहल छै। एक मिनट आगे तो ड्रेस कहाँ होगा गए की कहै छी बारिश तते ने होय ना सबटा ड्रेस हमर भींगल छै तै दुआरे जींस आ टी-शर्ट पहिर लेलिए है। अच्छा हां डर तो ना टीचर तब बुझे जाकर जींस आ टी-शर्ट पहिर के जाय छी। टीचर के हम मना लेबै, हम कहबै मैम मेरा सब ड्रेस भींग गया है इसलिए आज भर माफ कर तू दी। जल्दी ई बात सब छोड़ चल माफ करे साफ करे बाद में तो करे साफ। गा छुप जा गए गए हमर दादी धने छौ हाय देख के ने चोरा जाय छौ की भेल तोरा? हां तोरा की भेल? तू केना बज हां एक बार हरे लगे पानी हरेला हाय ओ लोटा वाला पानी है आ तो रोड पर धरबो त की होते तब? हां रोड तोर बाप के छौ से तू बजना छै बक बक नहीं कर तोर बक बक ने बात है लास्ट शर्म तो तोरा नहीं होया से रोड के घिना रहल छौ जब तोर बाप के तोर फिरो आ बीच रोड पर जाके जा चुपचाप रह के छै चुपचाप रह चले वाला रास्ता है तकरा तू घिना रहल छ ना। तोर बाप के छौ रोड से तू बजबे के तू हर रोड नहीं है सबके रोड है सबके रोड है क्या? आ देख अनेको लोग चले है हैं आ घिनावे हाथ कते गंदगी है त ऐसा नहीं कते महकत आउ त तोरा गंदगी आ ई बुढ़ौरा के लक्षण करब केहन है? एक तो परती छोड़ के आ बीच रोड पर ही बैठ गेलै। जबै हम परती में बैठ के काटा करबै ला जबै हैं घर में शौचालय बना लो ना शौचालय बना के औकात नहीं है। तोरा पूछ के बना अपने बना के हाँ, तो रोड पे तू हमर मालिक तू रोड पे घिनेबे का रोड पे घिनेबे का रोड सब क्या है जतो बोले ततो घिनेबै तोरा लाज न होइ छलो से देख के ने चलले देख फेंक दो लाल लाल लोटा ना हां सीधे के कपार के फोड़ देबो बुढ़वा एना नहीं सुधरे वाला है। किया ने कथी फोड़बो? फोड़बो? कथी फोड़बो कपार? हां सीधे के ढाई दम कपार के। कोई न बचे तू सीधे कहते छै देखा है क्या क्या कहै छै तो? फुट पकड़ के मोरे कर देबा एक तो चोरी छोट पकड़ पकड़ के के छोड़ा अपना देबो। रोड घिनाबै है तोरा आ देख लोग सब केना एते चलते ने चलते तोर बचे कोई न बचे तू पढ़ाई जी तू आ हो एक बात बतावा अपना ज्ञान नहीं है रास्ता पे रहे ऐ पर जे गंदा करबो ह आ देख लोग चले है सबके प्यार में लगतो तोरा के भाई? सब ना बिगड़ते हो बीमारी होते तरह तरह के लोग तोरा ने ज्ञान छौ से बच्चा देख के ने चलै छी लाजो न होइ छौ इएह पढ़बै छौ मास्टर ऐ बुढ़वा सब पता लगने बेकार किया झूठा का समय बर्बाद करे दिन खराब हो तोहर तो सब बच्चा तू छ खराब दिन बाम ह तोहर दिन बाम तोहर दिन बाम छौ देखियो तू हमरा की बौआई दिन बा बाम बौआई गे? बा तू तू पहिए में फलाओ आदमी सब ने तर गे स्टाइल से चलते बेच देलियै यार चलने बदल दे ताखे पर चलैया नचबै ना नचबै ना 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 नचैया ओ मार मार के जान जुआन से नचबै नचबै तोरा तोरा कथी तोरा कथी होय तोरा में के लाज न हो छौ कनियो केना होतै लाज जब पैसा पैसा छौ छोड़ तो के तोरा लाज लाज एलै तऽ हमरा सबके छोड़ के कथी के लाज बाप रे बेटी पुतोह है घर गांव घर के तऽ चल अपना लाज नहि आबै है उ घर के अइले रोड पर बैठल छी तोरा न हो छौ तू निकला जा बुढ़वा नर्जी सब नहीं तर गे जा लाज लाज सब के गार्जियन से थकि रहल ये गाय धुनाबै के आफत हो गेल हमरा। अब की करू से नहि कहै छी छछारिये काटि लै छी। ठीक है जा मजबूरी में एहन एहन छौरी सबके कनियो लाज भेलै आ से के पानि हरा देलक हमरा। जाइ छी हम। फोफी केना बुढ़वा बजै छलौ गे? से कही न आय खैर ई सब बात छोड़ जल्दी से हम एगो काम होइया। कोन काम गे? हमरा केकरो से मिले के या। केकरो से मिले के? हाँ लेकिन तू पूरा के डिटेल बात हमरा नहीं बताबै छी फोफी जे बात हो। हाँ गे बतेबो कथु हम तोरा मिलाइए दै छी त नहीं भेलै? हाँ मिलेबी? हाँ मिली है। कते हमरा से एक बात कहियो फोफी। कथी? सुन ना। कथी? मिलेबी? हाँ त एक रुपो का हमरो दी है। मार देबो हम कह दै छी मोटकी। हाँ कथी अथी सब फोन कर ले छ जल्दी फोन करना जल्दी फोन करना। हे स्पीकर ऑन क के गई हमहु खाली बात सुनबो। चुपचाप रह दही तू। हेलो। हाँ हेलो। कतऽ छियै? कतऽ रहबै? घर पर छियै। घर पर छियै? हाँ। जल्दी से अतै आउ। कतऽ छियै अहाँ? पोखरी भीड़ वाला गाछी है दूगो तैला। अच्छा ओतऽ छियै? हाँ स्कूल जाइ छलै कहलियै स्कूल बाद में जेबै पहिले अहाँ से मिल लै छी। ठीक ठीक छै हम आबै छी। जल्दी से आउ अतऽ हम बहुत बेसब्री से इंतजार करै छी। हम ही कहाँ एक कोई और इंतजार करे है। ठीक ठीक आबै छी। ठीक छै राखू आउ। एगो बात कहियो की? हमरा तो सुनैली नहीं लेकिन कथी? यही दोस्ती यही यारी बीच में आ गई दुनियादारी। आ गई एहन कोनो बात नहीं। पता कि हमरा से बहुते प्रेम करे छै। बहुते? बहुत ज्यादा, और ओतबे हमहूँ करे छियै। तो शादी ब्याह के बात कैली कि नहीं? शादी ब्याह के बात तो नहीं केलिए, लेकिन बात बहुत आगा तक चल गेल छै। एगो बात कहियो फोफी, की? चोरी चोरी चुप चुप के कब तक मिलत रहबी? हैं? और मान के कोई देख लेतो तो तोरा बाप के कह देतो तो बदनामी तो होबे करतो बाप के या तोर माय के। डर तो हमरो बदनामी के बहुत लगत रहे, जना एना मिले छै कहीं से कोई देख लेलकै कहियो त एकरा गांव घर में समझाबै छी बदनामी। किया नहीं? तो आय समझाबै छी किया नहीं? ई बात कि अहाँ हमरा से शादी करू, प्यार कैली है ना तो शादी तो करना ही पड़ेगा एक न एक दिन। ई बात आइ नहीं आइ तक नहीं केने छियै, लेकिन आइ करबै, तू हमर साथ दिहे किया? हाँ ठीक छै, तोरा हर एक सपोर्ट हम करै छी। ठीक छै। हाँ। खाली आबत है बस, आबि जेतै दुनू को मिलके ई बात आइ करै छी शादी हाँ। के लिए। फोफी अखन तक नहीं एलो गे, कखन से ठाढ़ छी? वाले नाम लेलियै और आबि गेलो। कते देर लगा देलियै? मतलब जीजा जी कनिया से गला मिलबै और साली जी के छाड़ देलिए की? अरे सालियो जी से गला मिल लेबै। ई सरासर नाइंसाफी छै, हमरा सामने सबसे गला मिले। अरे की करबै, हां से गला मिली एकरा से नहीं मिलती के तो फिर मन में दिक्कत साली भ में जेतै ने। आधा होई है। हाँ हाँ, शादी के बाद कहिए साली में आधा होए, चलिए हमरा साथ सासुर तू के। हाँ तब कहू और सब? और सब ठीक छै, बस अहाँ अपन बताओ। अपने ठीक छै? ठीक छै ना? हाँ। हमरा एगो अहाँ से बात करे के छै। कोन बात? बात इएह करे के छै कि अपना सब एना कब तक छुप छुप के मिलबै? कब तक? कुछ आगे दिन के बारे में सोच लिए कि ना? अरे जब तक अहाँ के पढ़ाई पूरा कंप्लीट नहीं हेतै तब तक नहीं हेतै छुप छुप के मिलैत रहबै। शादी के बादो पढ़ाई भऽ सके है, जरूरी नहीं कि कुमारे में होती। अहाँ के कहे के की मतलब, बियाह कऽ ली एते जल्दी? हमर कहे के मतलब तो सेहा छै, बनाए तो अहाँ भी नाम रह नहीं सकै छी घर में। अरे जीजा जी हाँ दीदी सही कह रहा है, आ फोफी कोनो गलत नहीं कहै है, शादी यहाँ के करे के पड़त। एक बात बताओ जीजा जी, चोरी चोरी चुप चुप के मिले से कोनो फायदा होई है? आ? सही से एंजॉय भी नहीं होत होत। तू तो बाकी चुप पे रह। साली जी हाँ। जे छुप छुप के मिले में मजा आवे है ना, से ओना डिटेल में नहीं मजा आवे है। हाँ। पर हम से सब कुछ नहीं जानी। अब बताओ अहाँ फाइनली की शादी कहिया करबे? अरे एते कथी ला धरफड़ाई छी? किया कि शादी हमरा करबै डर ने। होइया। कथी के डर होइया? हैं, कथी के डर होइया? कुंवारी माँ बने के। हाँ हाँ सही बात। कुंवारी माँ बने के? हाँ। हाँ। मतलब हम कुछ बुझलिए ने? नहीं कुछ नहीं तो ना कुछ बोलते रहे छी, सबटा बात जान के भी अनजान बनैत रहे यहाँ के, जेना कि छोट बच्चा से ही हर बात समझावे पड़ते ना। अरे की हमरा खोल के कहबै तब ना हम समझबै। हते दूर तक रिश्ता गेल अपना सबके, अतबो नहीं बुझे छियै। अरे बिन बियाही माँ जे हम बन जेबै तो गांव समाज में हमर बाबू की की इज्जत रहतै? आय हमर भाई भौजा के की इज्जत रहतै? सब थू थू का मारि देतै। ताहि दुआरे चाहै छी हम जब दुनू गोटे एक दूसरे से एते प्रेम करै छी, जल्द से जल्द शादी करे लू, दुनू कोई शादी करे लू। अरे की दिक्कत छै, शादी आय हो या बाद में, आखिर होही के है ना, तो काल्हि सुबह हम किया नहीं आया कर लो। अरे शादी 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 एते जल्दी शादी कथी है? अरे कम से कम नीक जगह काम धंधा करबै, कमेबै खटेबै, अपना प्यार पर खड़ा होबै तब न जाके शादी करबै। हैं अहाँ के अभी करे में की दिक्कत ये या? कि अगर नहीं कि हमरा से प्यार नहीं कर छी, खिलवाड़ कर रहल छियै? अरे प्यार की नौटंकी कर रहल छियै? अरे प्यार करै छी तै के मतलब की? ओ खराब ना जाय दिए। हे सुनू हमर बात, देखी का फोफी कहाँ जाइ छियै? घर जाइ छी और कतऽ जाइ छी? कतऽ जेबै घर? इहे माथा खराब करे त अहाँ हमरा बजेलु हन। हम कोनो माथा खराब नहीं कर छी, सही कहि रहल छियै। आ यहाँ के फैसला करही पड़त। कथी फैसला करबै? झूठो के मोहब्बत के यार में मन के बात ही नहीं मिटाव कह दै छी हम। हाँ अरे कथी मोहब्बत कथी प्यार? हर लड़का हर लड़की से प्यार मोहब्बत करे है, हैं? कसम खाए है, वादा करे है। एकर मतलब की सब वादा कसम झूठा है? इधर अहाँ के पेट में जे बच्चा है ना, हाँ है ना, हाँ, तो बस ओकर जिम्मेवारी हमरा पर छोड़ दियो। हम एकटा डॉक्टर से बात कर लेबै, एकरा नुकसान करा देब। खबरदार, भगली के भगले जा, भगली के कथी क्या समझने छियै? आय ई हमर सपना है, आ से यहाँ कहै छी डॉक्टर से मिलकर खलास करबै, कथी छै आओ? आय देखो प्यार के लिए ना तो शादी भी करही पड़त, और यह हम मना नहीं कर सकै छियै, कियाकि शुरू से कहै छी कि हाँ हाजर हम शादी करब शादी करब शादी करब, और अब जब शादी करे के समय एलै त इनकार कर रहल छियै। आय जीजा जी सही बात कह रहल फोफी, एहि के मतलब ओकरा से अहाँ प्रेम नहीं करै छियै, खिलवाड़ कर रहल छियै। अरे शादी करे में की दिक्कत या? हम शादी नहीं कर सकै छठ। किया नहीं करबै यहाँ से? देख हम कहै रुकला। आय फिर कहै छी ज्यादा नौटंकी नहीं कइले करू, जादे नौटंकी नहीं, नाटक नहीं करू, मजा दी कइले जाय दू अहाँ के। जीजाजी। हम बियाह नहीं करब अहाँ से। अपने मन से बियाह नहीं करबै यहाँ कथी है हैं? ओह। अपने मन से जब मन है तो प्यार करू, जब मन है तो छोड़ दो, जब मन है तो शादी करब, जब मन तो नहीं। कते महंगा भे गेलैया जमाना। से 500 रुपया लेके गेल छलिए आ से 500 में एगो झोरो नहीं भरलैया। बाप रे, सब्जी सब में तो आगि लागल है बाजार में। आय देखी त 4 दिन तोरा से प्यार की केलियो, तू त हमरा एकदम माथे पर चढ़ गेल। छोड़ दो तोरा। बाप रे बा, ई त ढोरबा बुढ़वा के बेटी है, अबै छै पढ़े ला आ देख ई कोन छोरा छोरी वाला खेल खेल रहल छै। छोड़ दियो। 4 दिन तोरा से प्यार की केलियो, तू हमरा से शादी के सपना देखला, शादी करे के सपना। ई छोरा त छोरी के कंठे चाप के मार देते, नहीं बचबे त मार देते। बाप रे बाप, हम पागल हो गेल छी। हां, दिमाग उमाग नहीं है के? के छी? क्या छी? के छी? ए, हमरा नहीं बेसी के यहाँ से निकल, निकल यहाँ से। हम कहाँ निकलब? आ यहाँ कैसन छी? हाँ, बाप माय यहाँ से के भेजबे पढ़ावे लागी कि इहे कंठ चपोल करे लागी? हाँ, दिमाग उमाग नहीं काम करे यहाँ के। कथी भेलै से? कथी भेलै? कथी तुम ठीक छी? जाओ एले से। गई दैया, गई दैया, अभी हम अइली त देखली छौरा अहाँ के कंठ दबाबै छल। अहाँ कहै छी जे किछे नहीं भेलै? कुछो नहीं भेलै, जाओ। आ ई केहने धकरी है, अहाँ के कहैया माय पढ़े जाला स्कूल कि हे एकरा सब जरा गुड़ खिलाबेला? हम कथी करिए जे अहाँ बाजि रहल छी? हम कहाँ कुछो कलिए? ओ त अहाँ सब कुछो नहीं कलिए। हम अबै छी ढोरबा बुढ़बा के कहेला। आ चल, कहाँ कुछो कलिए हियाँ पर? पर फुटा बदर खसुआ में तो ठुठुला। हम देख अखनो कह दै छियो। कथी कह दै तोरा छियो? पास टाइम हो, बच्चा के नुकसान करवा ले आ दोसर नहीं बियाह शादी करबै, कर। मरबै त मरबै हम, लेकिन ओनाहिते नहीं मरबै, तोरा मार के मरबो हम। मार अहाँ जे बच्चा नुकसान करा के बात करै छियै, जखन अहाँ ओकरा लग गेलियै तखनी अहाँ सोचलियै? हे, अहाँ त चुपे चाप रहू, बीच में नहीं बोलू। कथी सब नहीं बोलू, मरनाइ, कह कथी दे मरनाइ? नहीं बोलू कथी बीच में। है? आँय? दुनू के मारि देबै। कथी कथी लग रहा? कथी बड़ अथी बलमान छी अहाँ? देखू, हम कह दै छी बेर बेर एकेटा बात कहै छी, जे भेलै से भेलै, ओ बात के खत्म करू। लेकिन हम अहाँ एकेटा बात कहै छियै, अहाँ कतबो हमरा से पीछा छोड़बै के कोशिश कऽ लिअ, लेकिन हम नहीं छोड़े वाली छी। शादी करबै त अहीं से शादी करबै, भले के खातिर हमर जाने किया नहीं चल जाए। हो ना, एक तो जे है सब माल जाल जे अपना बेटी के पढ़ाई लिखाई के चक्कर में सब बेच देली। आय आ जे हो 2-4 गो खुट्टा पर छै, खेबे नहीं तो फिर हमरा जे है कहाँ से तोरा दूध फूल होतौ जे हम कमाएब खटेबा 2 गो पैसा के आँखि देखब। हाँ, चोकर मिला मिला दै छियो से खाइ नहीं छै आ थुथना थुथना के नीचा गिरा दै छी। एना में केना होतै? तोरे सब प्रयास है क घरबा चाचा, जल पोसै छी तब ना घरबा जे 2 गो चाचा। रुपैआ देखै छी। कहलियै ना, बाप रे बा, की बात बाजार कहिया? से चलल अबै छलियै या। हाँ हाँ। एगो छौरा छलै, हिनकर बेटी छलै हन, हिनकर बेटी के हमर कोन- बेटी? हाँ, अरे हिनकर हमर बेटी गेलै पढ़े ला कॉलेज। कॉलेज पढ़े गेलन कि गाछी में कोन खेला करे छै, प्यार करे छै कि खेला करे छै कि जाने गेलियै? प्यार करै है। गदैया गदैया छौरा कंठ दाब लेले हिनकर बेटी के, बुझाइ छलै आब परान ले लेतै तब अपना। हमरा बेटी के कंठ में छलै? हाँ। एगो छौरा। हाँ, उ 3 बटिया नहीं है। हाँ, हाँ। पोखरी कात में ओतै परी। चल तो, चल तो। चलती ना, आ हम ओला किया मानदर माँ पुछलियै के त बेटा हमरा है जे? सब आँय? जाँच के भगा देलक। जे हमरा बेटी के कंठ अपने है का? अच्छा जल्दी मार देतन हिनका बेटी। चाचा कुछो कुछो रुकू। फेर कहै छै छोड़े ला? से नहीं छोड़बै। हमरा जाय दे कह देलियो हन त फेर नहीं तोर जाय देबै अहाँके। जिंदगी हम नर्क नहीं कऽ जाय देबो। छोड़ू, सही बात कहि रहल। पकड़ दू, जाइ छियै, पकड़, कतऽ जाइ छियै? नहि जाइ देब। एक लिअ, जाय के हाथ हमरा ऊपर चढ़ा के जाओ। लिअ लिअ, चढ़ा के जाओ। फेर कह दै छियो आगे से आज हट जो। यहाँ से शादी करबै त हमर मौत होतै, दुनू में से एक चीज होतै। और मरबै त देखबिही? अहाँके मारि कऽ। देखबी तू? हाँ देखबै। चढ़ा दो, चढ़ा दे, जे करे से चढ़ा कर दो, ले। मार देबो त कह देलियो। कोई बात नहीं, जे करे से कर ले। एना सुने मम्मी शरम चाली छियो। एना नहीं उठ, एना नहीं मानबो। उठ, खने हम तोरा खरी में फेंक देबो। खरी में तोरा। की बुझै छी रे? माँ समाज के बेटी है रे, माँ समाज के बेटी है। आय के छरा तू किया छ? आय आ किया हमरा बेटी के तू मारि रहली? बेटी से पूछ, बेटी से पूछ के छियो नहीं छियो हमरा तो कभी हट। आय रुक रुक, अखनी पूछै छौ। आय ये की बात है? की माछ है? माँ जल्दी तू। बाबू, आय आ किया माछ रवि? आइ तक हम तोरा से एगो बात छुपा के रखने छलियै। हाँ। लेकिन जब आबि गेला त कहिए दै छियै, ई उ लड़का है जकरा से हम प्रेम करै छियै। प्रेम करै छी? हाँ। बाप रे बाप गे। बाबू, बात अतबे तक नहीं है, बात बहुत आगे बढ़ गया है। अगर हमरा से शादी नहीं करते आप तो हमर जिंदगी बर्बाद हो जेते बाबू। बात अब तक बढ़ गेलौ? आय गे कल मुही तू केहन भऽ गेला? तोरा पढ़े लिखे के पढ़े लिखे के हम जे है खेत पथार बेच देली, आय माल जाल सहित बेच देली, जे हमर बेटी पढ़ लिख के जे है कोनो नीक ऑफिसर बनल। आ तू इएह गुल खुलबे तोरा निकलि के, इएह गुल खिलबे ले। तोरा सन धिया पुता जे माय बाप के आँखि में धूला झोंकै है, तोरा सन धिया पुता प्यार मोहब्बत करे तोरा हम स्कूल भेजले पढ़े लगे। बाबू जो होय के चले छै त भऽ गेलै, अब पूछो एकरा से हमरा से बियाह करते कि नहीं करते, पूछो एकरा से। ए कथी हमरा से पूछबी, हम तोरा से बियाह नहीं करबो, बुझली ने? विवाह तू केना नहीं करबी, हमरा बेटी के जिंदगी बर्बाद क क ओइ चा आ कलर तू छोड़ा। विवाह नहीं करबी। कलर छोड़ा। की बुझै तू, आय की बुझै छी? एकरा एहि पर से उतारियौ ना जाउ, तभी। ठीक जाउ त। की बुझै छी? आय मसोमात के बेटी है रे, की बुझै छी तू? खेलबार क क तू चाहे छी रास्ता से निकल जाय छोड़ दे हैं, ओकर जिंदगी बर्बाद के से बियाह करे पड़तौ, हमरा बेटी के रखऽ पड़तौ। शादी करबे कि नहीं करबे, करबे कि नहीं कहियो ना, करबे कि नहीं करबे, करबे कि नहीं कर, खेल में बड मन लागल हैया, बड खराब हम एकर जोर के नहीं करबे, कहियो करबे कि नहीं करबे, करबी ना? आय अब अकल एलम ठिकाना पर। तऽ चलू मंदिर में जुलूम ले कऽ कभी जे हम नहीं करब हैं, अखन के अखन तोरा मंदिर लऽ जेबौ आ तब ओतऽ बियाह करबे ओकर। लगले कि लड़की के जिंदगी बर्बाद का कम छोड़ देबा, छोड़ खाली छियो हम। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आय केहन युग जमाना है का कि बाल बच्चा के भेज हमसे पढ़ाई लिखाई करे ला जे हमर बेटी पढ़त, हमर बेटा पढ़त, आ बेटी के जे लोग के केना पढ़बै छी, केना पढ़बै छी? आ एकरा पढ़ाबै के चलते हम जे खेती पथार बेच देलियै, माल जाल बेच देलियै, जे हमर बेटी पढ़ि लिख के होशियार बनल। आ से देखियौ एहि लड़का से प्रेम कऽ बैसलै, ई कोन बात भेलै, कोन बात भेलै? गार्जियन के धूले झोंकना नहि भेलै आँखि पर। आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक आ ई लड़का केलक, एहन गलती अपने सब नहि करब, नहि करब। जे गार्जियन कहै, जे गार्जियन सपना देख रहल छै, ओहि सपना के पूरा करियौ, तखने अपने इंसान कहै।